छै। सजमनि सब रोपलियै हन से लतिया चढ़ि गेल छै। सबटा मचानो देनाइ जरूरी छै, दबाइ दियै, अथी दियै, सब चीज दिअ पड़ै छै। बाबू। की भेलौ रे? बाबू चल। की भेलौ? बाबू। हाँ। घर पर जल्दी चला, मैं के बल चल, मन खराब छे। केहन? तऽ माय तोर ठीक छलौ तऽ मोन खराब भऽ गेलै? मैं कोई छाती में बहुत दर्द हो या। छाती में दर्द होइ छै? ओ जल्दी बाप रे चला। बाप। जल्दी चला। चल ने तऽ देखै छियै। बाप रे बाबा, मुझे प्राण निकलल जाइए, अब नहीं जिया बेटा रे चुनालाल। बाबू बाबू, यहाँ देखा देखा। रे बाप। मैं बाबू के बजा के ला लियो। कहलक कि अब हम नहीं जियो। ई की बाजै छै? इलाज कराब अहाँके। ई की बाजै छै? जतऽ से तऽ ततऽ से ठीक करबै। बाबू की बाजि रहल छी? छियो चला हॉस्पिटल। हँ हँ बौआ, लऽ जेबै हॉस्पिटल। चल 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 चल। चुनालाल। हाँ। कहले मौसी के फोन कैले? मौसी के फोन नहीं कैले? हो ना, मोची के फोन कह देने छिए, मोचियो आबते है तो नहीं जान मोची कहाँ ले गेले, नहीं ले गेले छिए, नहीं जाए। की भऽ गेलै हमर बहिन के जे हमर बहिन पुत अते हड़बड़ा के फोन केलकै माँ मौसी के जरूर अभी जल्दी अभी तू आय। की भऽ गेलै? कतेक दिन से ई छोरी झुरझुराइते रहै छै। चलू। मैं चलू ने, नहि किछु है। मोची। की भेलौ? तोहर तबियत बहुत ज्यादा खराब छा। बहिन, अब नहीं जीबो, नहीं जीबो। हे भगवान, एना किया बाजि रहल छी तू? छाती में दर्द हो बड़ी या। का इसका दर्द हो। दर्द भऽ रहल आ? जीजाजी, इलाज नहि करबेलियै अहाँ की? आइ तऽ एकाएक नहि लए भऽ कऽ गेलै। छियै। हम अपना बेर तक चाहे छै हॉस्पिटल लऽ जेतै, की करियै हम? हमरा के हेतै अकेले। डॉक्टर के देखे ने चले ना मोची, तो एटलाचन में निकलल चले, दिल में छेद है। दिल में छेद है? ओ। तो ई बात तू सब हमरा लग कहाँ कहली रे? दीदी, बात तोला। कोई बात ना, अरे दिल में छेद त की भेलै? केहन केहन इलाज भ जाए है के, केहन केहन बीमारी के इलाज भ जाए है, त ई की भेलै? सब ठीक भइल, तू घबरो नै। बाप, हमरा हाथ से शादी, हमरा दर्द होइए पेट करेजा में। हाँ। सब चीज ठीक होइ छै इलाज कहियो केला ना से। कहै छी सबके, तू किया डराबै छी? सब कुछ ठीक भइल, तू घबरो नै। पपी, तू हमरा वचन दे, हमरा वचन दे कि हमरा किछु हो जेतो आ हम मर जाबो तो तू हमरा बेटा के ख्याल रखिए, अपना माई के दर्जा दी, अपना माई के दर्जा दी। की बाजै छियै अहाँ? हम मरि जेबै तऽ बेटा के खियाल देबै, अथी करबै, ई की बाजै छियै? अब नहीं जी। तोरा कुछ नहीं होतो, तोरा कुछ नहीं होतो, तू घबरो नहीं। चल, हम डॉक्टर के पास चले छियै। नहि हो। या। की? या, सुन ना, हम मर जाबे ना तो हमरा बेटा के अहाँ ख्याल रखो। किया मरबै? बेटा के हम तऽ खियाल कुछ रखिए नहीं होतो। कुछ नहीं दे। तोरा कुछ नहीं होतो जीजाजी। हाँ। चलो हॉस्पिटल लखा दीदी के। ठीक छै, ठीक छै। चलो हॉस्पिटल। हॉस्पिटल में चलो, नीक चल। जगह इलाज करबे, चल, ऑपरेशन होबे छै, सब ठीक भ जेतै, बुझलियै ना? घबरा नहीं, चलो। ये। मैं उठना, चलना हॉस्पिटल चलना। ये उठू ने। मोची मोची उठाई ना हमरा, मैं के कहीं ना हॉस्पिटल चलते। कह बहिन। मैं कह बहिन। हमर मैं किया ना उठे कहीं ना गए मोची, मैं उठ उठना करै छियै। रे चुनला। हाँ, रे तोहर माई दुनिया छोड़ के चल गेल। ना। गे। ना ना भागा। बाबू। तू घबरो नहीं चुनला, तू नहीं घबरो, किया कि तोरा पोसा पाला के जिम्मेवारी हमर बहन हमरा ऊपर धक के गेलै हन, तो हम अपन जिम्मेवारी हम जरूर निभेबै। तोरा आय से और अखन से सारा देखभाल हम करबै। तोरा हमेशा अपना साथे अपन घर पर रखबो, अपन बेटा बना कऽ, अपन बेटा बना कऽ। कहियो तोरा कोई दिक्कत नहीं होइत हो, कोई दिक्कत नहीं, कियाकि अपन बहन के हम वचन देलियै हन कि तोरा बेटा के हम देखभाल करबो। गे दाय, गे दाय, अकेले बाजार हाट जाय में नहीं नीक लागत रहे। एक दू गोरा रहे है तो लोग हम गप करते बाजार हाट निकल गेल। गे दाय, गे दाय, बुझो तखन से सोचे छलिए केकरा कहिए, केकरा कहिए, आब जाके याद पड़ले कि चौरापट्टी वाली हमरा कहले चले है कि ये दिया दिन बाजार हाट जाब ना तो हमरा संग कऽ ले। जाइ छी ओकरे घर पर। A B C D E F G H I J K L M बौआ। एन ओ पी पढ़ै छ आर हो। बैठ गेला बेटा, बैठ गेला पढ़ै ला। हम कहले खाना बनबै छै, तू कहै छला सबके खीर खेबै, मौसी के सबके खीर बना दिअ। बना दे ना मुझी। ओ, अच्छा ठीक छै, तू पढ़ मन लगा के, हम जाइ छियै सबके खीरो बना दै ठीक छियै। छै मौसी। सबके खीर कचौड़ी आ सब्जी बना दै छियै सबसे चिकन। हाँ, बढ़िया चोरा पट्टी लागै। वाली के ये चोरा पट्टी वाली बम्मा वाली। ओ, की बात दियादनी? आइए। हाँ? कहलहुँ कि आब एको मरते अहाँ घर अंगना से नहीं निकले छी। बुझियौ की कहै छी, घरे के काम काज में बिजी भऽ जाइ छी और प्लस बच्चा के लऽ कऽ और कतौ नहि निकलि पाबै छी। कोन बच्चा? अरे देखी ना, हमर बहिन के बेटा छै ना। आओ आओ देखिए, हैया है हमर बहिन पुत। छोटका एल। ओ, यहाँ अहाँके बहिन पुतिया? हाँ। आइए, सुनले छलियै अहाँके बहिन मरि गेल। हाँ। सुन के हमरा बड़ा अफसोस भेल। अरे ओकरे बेटा छै ना, और हमर बहिन मरत मरत हमरा एगो हमरा से एगो वचन लऽ कऽ गेलै कि हमरा एहि दुनिया से गेला के बाद हमर बेटा के देख रेख तू करिहे, ताहि दुआरे एकरा अपने घर पर लाबि लेलियै और एतऽ पढ़ाबै लिखाबै छी। अहीं के जिम्मेवारी दऽ के गेल? हम्म। एगो बात कहू चोरा पट्टी वाली? की? पूरा नहीं मानब तऽ? कथी? आइए, आजकल के डेट में अपन बाल बच्चा तऽ अपन होबे नहीं करे है, आ ओहो अहाँके बहिन पुत है, आ यहाँ पढ़ेबै लिखेबै, काल्हि जाके काम धंधा करतै, शादी बियाह करत तऽ ओ तऽ अपना घर दुआर चलि जायत, कोनो अहाँ लग रहत? आ ओहो से की ई जते जमीन जत्था है ओहो अपना नाम करबा लेत, ओनाहु तऽ अहाँके बाल बच्चा हैबो नहीं है। अरे सही बात कहि रहल छी। अरे दुनिया में कोई केकरो नहीं है, समझलियै? अहाँके कोन लोभ देलक हँ जे ओकर बेटाके रखै लए अहाँ तैयार भऽ गेलियै? आँय? अरे सबके बारे में तो हम सोचबे नहीं केलिए कभी। जब अहाँ एते कुर्बानी देबै तऽ अहाँ अपना जीजो जी के कहियौ कुछ कुर्बानी देतै तहन ने ओकर बेटाके अहाँ सम्हारबै। आँय, काल्हि जाके अहाँ सब कुछ कऽ देबै आ अहीँके लात मारिके निकालि दै। अरे ऐसन होय है, ऐसन देखले छियै हम। अच्छा ठीक छै मामा वाली, एहि बारे में सोचै छी हम। देखू, हमर फर्ज छलक अहाँके कहे के, आब ओ अहाँ जानू अहाँके की करबाके यऽ नहि करबाके यऽ। खैर, नहि गेली बाजार तऽ कोनो बात नहि, हम अकेले चलि जाइ छी। लेकिन जे बात है, बम्मा वाली कुछ गलत नहीं कहलकै। अरे आइ तक तऽ हम ई सब बात सोचने तो नहीं छलियै कहियो। एन I H. जब हम अपन बहिन के बेटा के अते नीक से पोसे पाले छै, ओकरा पढ़बै लिखबै छै, ओकरा खातिर अते कुर्बानी दै छियै, तऽ जीजो जी के फर्ज बनै छै ना कि ओहो हमरा खातिर कुछ करे। अरे नहीं कुछ, कम से कम 2-4 कट्ठा जमीने बेच के दऽ दे। एक काम करै छी, जाइ छी अखन के अखन आ जीजा जी से एहिके बारे में हम बात करै छी। जहियासँ हमर कनिया मरल हन तहियासँ हमरा बड़ दुख होइए, सब काम धाम हमरा करऽ पड़ैए, आ रहै छलै तऽ बड़ सुख होइ छलै। आब की करू, नहियो करब काम धाम तऽ ओहोसँ नहि हैत। हमर एगो बेटो छलै तऽ ओकरा दौड़लियै साली एतऽ, हम तऽ केनाहितो अकेला रहि लेबै, आँय अकेला हम रहि लेबै, ओकरा हम अकेला छोड़ि दितै कतहु तऽ केना रहितितै, मोने नहि लगितितै। आ पढ़तै लिखतै तब ने भविष्य बनतै, आ नहि पढ़तै तऽ ओकर वैल्यू की रहतै? मछी हमरा घर चलि एली। जीजाजी। बाबू हो। हाँ बौआ। खाना बनबै छियै? हाँ हाँ साली जी, खाना बनबै छियै। गोर लागै छी। अपने से बनबै छलक? हाँ हाँ हाँ। बुझहा। तऽ की करबिही बौआ, अपने से नहि बनेबै तऽ की करबी? तोहर माय तऽ गुजरि गेलो, तऽ की करबै? हाँ? अरे अब जीजाजी, तो सब काम तऽ अपने करऽ पड़तै हमरा। नहि चिंता करू, आइ हम एलहुँ हन तऽ हम बना देब। अहाँ बना देबै? लेकिन जीजाजी, ओहिसँ पहिले हमरा अहाँसँ किछु बात करबाके छल। की बात यऽ, बाजू, ओहिमे की बात छै? बाबू अच्छा, हो। खुशी बाबू, सुन साली। बाबू। हाँ हाँ। मौची एलै तऽ मौची के चाय नहि पियबा? हाँ हाँ, पिएबै ने केना। ओकर कोनो जरूरत नहि छै। नहि। तू जाकर जो किताब लगा पढ़ ग। ए, हम जाइ छियै दूध लऽ के अइया, मोची के चाय बना दिया, कियाकि हमरा मोची ओतऽ बड्ड मानै छलै अपना गाँव में। मानदान करै छलहुँ ने? हाँ। टाइम सबे टेबुल के कील चपकीबै छलै, पुली कट आ तलकाली चपकीबै छलै। पढ़बै छलहुँ ने? हाँ, हल हमेशा कहै छलै बौआ पढ़ै लए बैठ जो। मोन लागै छलौ खूब तोरा? हाँ, खूब मोन लागै छलै। कहलियै कि हम आबै छियै दोकान छी, हम दूध लेने की जो ने ओकरे दोकान में तू लऽ लिहा, हमर नाम कहि टुनमा दोकान में। हाँ हाँ, कहि दे। ठीक है, हम लऽ के आबै छियै। ठीक छै, ठीक। तब मोची के बतिया। हाँ। जीजाजी। की? देखियौ, ओना तऽ कहै के नहि चाही कोनो बात। तऽ कोन बात यऽ, बाजू ने, ओहि लए लेकिन कोनो बात फिर भी हम कहि रहल छी। हाँ, की? बौआ के तऽ हम अपन बेटा जी का पोसे पाले छियै। हँ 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 अपनो बेटा से बढ़ि कऽ मानै छियै। तें ने अहाँ तो हम दोले से किया इएह दुआरे ने कनि लाइफ बना देबै तऽ आगेके भविष्य ओकरो बनि जेतै। हँ लेकिन जीजाजी तैयो ओकरा कतबो पढ़ेबै लिखेबै कुछ करबै ओकरा खातिर ओ आखिर में रहत तऽ अहीं के बेटा ना। आ से तऽ रहबे तऽ नाम तऽ अहाँके हेतै कि नहि रहत? नाम भेला से की होतै, खाली बस नाम रहतै हमर, लेकिन जहिया कमा खटा कऽ ओ पढ़ि लिख कऽ देतै तहिया तऽ अहाँके तऽ पास चलि हमर बेटा तऽ नाम जपतै ने, चल भाई के मौसी भाई के पढ़ेलक लिखेलक तऽ अच्छा मान के चलू नाम जपतै हमर, उ जहिया कमेतै खटेतै अहीं के देत, लेकिन ओकरा खातिर जो अत्य अभी कुर्बानी हम दऽ रहल छी, ओकरा ऊपर एते मेहनत करै छी, ओकरा पर एते ध्यान दऽ कऽ पढ़बै लिखबै छी, ओकरा पोसै पालै छी, ओहि के बदले में कुछ तऽ हमरा चाही ना। अहाँके कहब की यऽ? हमर कहऽ के मतलब यऽ कि रोड कटवा वाला 5 कट्ठा वाला जमीन यऽ, 5 कट्ठवा से हमरा नामे कर दिअ। ई अहाँ की बाजि रहल छियै? हैं अहाँ जे कनि मनि खिया पिया दै छियै आ से बाजि के मांगि रहल छियै अथी 5 कट्ठवा वाला जमीन। देखियौ हैं? जीजाजी ओनाहिए नहि हम मांगि रहल छी, बात उचित छै। अरे एखन से लऽ कऽ अहाँके बेटा के पढ़ा लिखा के सयान करब हम तऽ कथी फ्री में हमरा मेहनत नहीं लगते, हमर पैसा कौड़ी नहीं लगते, जबकि आज तक अहाँके 1 रुपया लेलु हम, 1 रुपया देखियौ, नहीं, सबटा अपन पैसा खर्च कऽ के छोड़ा के पढ़ाबै छी लिखाबै छी खियाबै छी पियाबै छी, तऽ 5 कट्ठा जमीन दऽ देबै तऽ कोन बहुत दऽ देबै हमरा यहाँ? जे अहाँ कहै छियै 5 कट्ठवा के रोड किछेर में छै ओकर कीमत कते हेतै से कहू? हाँ, अरे से अहाँके हम केना हम दऽ दू? कतबो हाँ? हो अगर उ जमीन हमरा देबै तऽ अहाँके बेटा के राखब वरना नहीं। कते अहाँ बड़ से बड़ 25,000 मांगू आ 50,000 मांगू। अच्छा। बहुत सही। 25-50 में अहाँके बेटा पढ़ि लिख लेतै, ओकरा खिया पिया देबै हम। तऽ ओहिसँ पच्चीस बेसी खेतै पचास खाना। अरे 25-50 हजार तऽ अखन तक खर्चा कर देलियै ओकरा ऊपर का महीना से। हम बीच बीच में मदद अहाँके करब, ओहि लए कोनो अच्छा। अथी नहि। हमहूँ चाहै छियै ओ। हमरा बेटाके पोसै पालै छै तऽ हमहूँ किछु पैसा दियै। अहाँ की मदद करबै हमरा? अहाँ की मदद करबै? खुद कमाइ खटाइ छियै जे हमरा हर महीना देबै 50,000 के? आँय? तऽ 50,000 के खा जेतै हमर बेटा एते? अहाँ पढ़ाइयो कहू लिखाइमे जेतै। ओ जमीन हमरा नामे करबै कि नहि करबै? अगर नहि। करबै तऽ अहाँके बेटा के राखब आ नहि करबै तऽ अहाँके बेटा के नहि नहि, राखब। हम कखनो नहि कऽ सकै छी। तऽ ठीक जब छै। तक हम जिंदा रहब तब तक हम नहि कऽ सकै तऽ छी। ठीक छै, अहाँ अपन बेटा के अपना पास रखू। हाँ, आइ तक जे भी पैसा हमर खर्च भेलै यऽ 25-50 हजार से पैसा हमरा दिअ वापस। तऽ ई की बाजि रहल छियै? दै लए हम गेलहुँ अपना बेटा के तऽ कहलियै हम राखब, हैं आब अखन हमरा से हाँ, रे। मांगि रहल छियै। कम से कम हाँ। अहूँ के तऽ सोचबाक चाही, अहूँ के शरम अयबाक चाही कि हमर बेटा के राखि रहल यऽ, ओकरा पोसि पालि रहल यऽ तऽ किछु खर्चा बर्चा दऽ की दियै। बाजि रहल छियै साली जी? अहाँके बजबाक नहि चाही। ओ हाँ। ताने कि अहाँ के बेटा के खेबो खर्चा का खर्चा दे के औकात नहीं है ना? हाँ, अतबो औकात नहीं है तो जाके कहीं नहर में जाके फेंक दियो ना, जाके जहर खुआ के केना मार दियो हम ना। मारि दिए जोहर खा? बाबू। हाँ बौआ। आइया लोके चलि एलियै। आबि गेली बौआ? बिस्कुटो सब लऽ लेलियै। बढ़िया केले बौआ लऽ लेने से। की भेलै? की धीरे भेलै? हमरा से बात करू पहले। कथी के हो हल्ला? की कहियो बौआ, तू ओतऽ रहै छी ने हाँ। से खर्चा मांगे छै जे पचकठवा नहि छौ अपन, हाँ। ऊ कहै छै जमीन लिख दै लए। रोड साइड वाला जे छै। हाँ हाँ। आइ गे मौसी, आइ गे ई बात के तऽ चलचो नहि भेल छलै आइ तली। देख बौआ, तू अभी बच्चा आ तू छे। एकाएक ई तू बात ऐसा कह- मामला में नहीं है, वास्ते है भलाई ही। गे केतबो बच्चा छियै लेकिन अपन खल तऽ चिन्है छियै ने गे, अपन तऽ चीज बोझ के चिन्है छियै ने। आँय तू जे एना कहै छी जे उ पचकटवा वाला जमीन हमरा नामे लिख देला, आँय तोला नामे केना लिख देतो? किया कि तोरा पोसै छियौ, पालै छियौ, तोरा पढ़बै छियौ, लिखबै छियौ, ताहि के कारण। अले उ तऽ हमरा माय के वचन देने छली ताहि दुआरे ने करै छी। ओ यानी कि हम अपन वचन के खातिर अपन जिंदगी बर्बाद करू तोरा पढ़ाई लिखाई में? आय तोहर बाप कुछो नहीं देतो, तोरा पढ़ा लिखा देबो मान के चल आय, आ काल जाके तू बोर होबे कमेबे खटेबे तो अपन बाप के देबी, हमरा चिन्हबो नहीं करबे कि हम के छियै। अले केना नहीं चिन्हबे, अपन लीच डाल के बिछल जेबै। आँय, जे हमरा बचपन से लऽ के पोछलकै पाललकै ओकरा हम बिछल जेबै? एते हम गद्दारी नहि करै छियै। आँय, तू भले गद्दारी हमरा साथे अच्छा। कऽ लेबही से कऽ लेबही, रे लेकिन हम बाबू। सब नहि करे बला छियौ। पैसा के आगे में ना कोनो रिश्ता नाता नहीं टिकै छै, ताहि दुआरे तोहर बाप से पैसा मांग रहल छियौ। आइ तक जे पैसा खर्च भेलै से पैसा हमरा दिया और अपन बेटा के आइ से अपना पास रखो, हमरा पास आबे के रखे के कोनो जरूरी नहीं छै। बौआ वाह, देखी। वाह, बहुत की नीक कहि बात रहल कहै छौ? छा तू। आँय, जते तू एते हमरा ऊपर खर्चा केलियै उ रुपैआ तू मांगि रहल हम छी? मांगि रहल छियै कियाकि हमर से हमरा बात कहैया। ठीक छौ मोची, जे भी रुपैआ तोरा लैके हेतौ ने, जहिया हम कमेबै खटेबै तहिया लऽ लिहे। हम नहि आब तोरा ओतऽ पढ़बो लिखबो, हम अपने घर पर रहब, हम अपने ओतऽ पढ़ब लिखब। तऽ हमर ठीक बाबू छै। मजदूरी कऽ कऽ हमरा पढ़ायत लिखायत, लेकिन तोरा ओतऽ नहि आब पढ़बो लिखबो। बुझबै हम कि तोरा ऊपर जे पैसा खर्चा केलियै ना वो कहीं दान में दे देलियै, कियाकि जो तू जो सब कहीं वापस दै वाला नहीं जो छी। लोभी मोची और रहिए है। बापे लंग में। एक नंबर के लोभी छा तू। जो एहन नहि हम बुझै छलियै बौआ रौ, एहन गद्दारी करत। हैं कनिए दिनमे अथी भऽ गेलै, घमंड आबि गेलै। बाबू आइ काल्हि कोइ ककरो नहि छै। सहिए कहै छै बौआ। आ कोइ ककरो अगर छालो मालो जे कऽ लै छै ने, ओहो लोभेके कारण। आँय? सही जब तक बात। लोभ नहि ओकरा अंदर छलै तब तक केना ओ हमरा लऽ गेलै अपना घर पर आ खियलकै पियलकै पढ़ेलकै लिखेलकै केना? सहिए में बौआ, लोभे केलकै, कम से कम हमरा ओ जमीन दऽ दिया, करोड़ों के जमीन। आँय? आइ काल्हिके दुनियामे कोइ केकरो नहि, कोइ केकरो नहि। वाह, देख लेलियै छचकला बोल बाबू, अपने सब देख लेलियै। आइ माय मरलै, कहलियै मौसी हमरा पोछते पालते पढ़ेते लिखेते, अच्छे देखियौ हमरा मौसीके कोन लोभ घुसि गेलै दिमागमे। आँय, ओ तऽ डायरेक्टे कहै हमरा जमीन जथा हमरा नाम छै कऽ दै लए। इंसानियत तऽ हमर मौसी भूले गेलै। आँय अयो, अहेँ सब कहियौ तऽ हम कोनो पलाया छलियै? ओकर तऽ बहिनके बेटा छलियै। आँय, आ ताहिपर देखियौ केना केलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, आइ काल्हि कोइ ककरो नहि छै। अरे जतेक बढ़िआँ छै घरमे लै सकै छी, ततेक बढ़िआँ दोसरके ओतऽ नहि लै सकै छी। आँय, आइ अहाँके खियात पियात काल्हि भेने गलियात। ताहि दुआरे एहन काज नहि करब। नूनो रोटी खा कऽ अपने घरपर रहब आ दोसरके दरवाजापर कखनो नहि जायब।